गय दैया, गय दैया, गलहान कऽ देलकै गय। ए कतऽ गेलै हगना पुत खौका रे? देख तऽ केना पूरे यार के कथी कऽ देली नाश। ए बे ए, मुंह सम्हार के बात करियो, बुझलिए ने? कथी मुंह सम्हार के बात करू ये? आ या हम घास छलिए रखने, दू दू गो भैंसी दूरा पर है, आ तब यहाँ घास में आगि कैला लगा देलिए? देखू, आगि नहीं लगलिए, हम घास मरे वाला दवाई छिटले हम अपना खेत में, आ हवा से दू बूंद उड़े के चल गेल, तो ओहि में हमर कोन दोष? दोष केना नहीं, पूरा पूरी यहाँ के दोष। यहाँ जान का हमर यार पर यार यहाँ भाव के लगाल है, जान का यहाँ छिटली, यहाँ भाव के लगाल है। हाँ, हम छिटली, अहाँ कथी कऽ लेबै? कैला छिटबै यहाँ? अहाँ कथी कऽ कैला लेबै? छिटबै यहाँ? अहाँ कथी कऽ लेबै? निवेदन देबै। हाँ, जाओ, कोन निवेदन। निवेदन दै छी, जाओ। हाँ, बजर ने मुंह ने गिर। जाओ ने, जाओ जाई ने। हाथे छिटल त हाथ में लकड़ा नहीं। जाओ ने, अहाँके धऽ लेत। हैं? भैंसी छलिया रखने घास हरियरी आर है, हमर अपना में छिटना। तऽ हम अपने अपना में में छिटली। करना। हम अपने में केने छली? चुपे चापे एकर दंड तऽ अहाँके लगबे करत। ए। हमर 2500 के हमर घास जाओ, एने जाओ, होइ छला। निकलू एतऽ से। बेचती तऽ रहै हे। ए भाई, जाओ ने। ओतऽ जाइ छी कोना ने मुड़ी धरला जेल नहि करबली तऽ फेर। हाँ, तऽ जाओ ने, फेर करबा लेब, देख छोड़ै लेब। वाला नहि जाओ, छियै। जाओ। मरकी वाला कोन ने गेले है, कोन में कंठा सारू तऽ करैबा। ई मरकी वाला जानि कऽ हमरा घास के जरैलक, हमरा घास ने दवाइ छिटलक, एकरा नहि छोड़बै। एकर घर नहि बर्बाद कैली तऽ फेर हमरो नाम ने कलकतिया वाली। हमरा ई कमजोर बुझैया, कमजोर। खौ की यार के हम रखने जाओ, छिटने जाय। जा, कहाँ गेल काकी जा? जाइ छियै थाना। थाना? हाँ, हगना के नाना से भेंट करी। कथी भेलौ? आ गया, घास छलिया भरि खेत रखने, कहलिए अखनी पानी बुनी में कतऽ जाउ छिछियाइला, आ से ओ मरके वाला घास जरबा वाला दवाई हमरा आरी पर पूरे आरी के नाश कऽ देलक। तऽ घासे लए अहाँ कते गरी अबै छियै? आ गया, तऽ घास ला नहि गरियतै? आगे काकी, एकटा बात कहत, तू थाना ने जाइ छी निवेदन दियो ओहि घास लागे? तऽ नहि। गई कुछो न करते काकी, कथी हम करै छी? तोरे बुड़बक बनाइतो पुलिस सब जाहि तो पहिने। अच्छा, हमरा बुड़बक बनैतै तऽ हम तऽ बाबू छोड़बै ने, थाना नहि जेबै तऽ उपराग देबे करबै, गरियेबे हे करबै, छोड़बै भगवान, छोड़बै नहि। हाँ। एगो घास लाग कते गारि पड़ी। यो बुढ़िया के काम देबै। कतऽ गेलै गे? घर मे कोइ नहि छै? ए हगना पदना। की बात? ससुर के ने समझाबै छियै। कथी भेलै से? एना जब नाक कटबा जाय, हमरा खेत में पूरे घास जरा देलक आ, से ओकरा भलमनसी काम नहीं है, पाती पाती कने दगली तऽ फिर हमरो नाम नहीं। काकी। हाँ। एकटा दिन देखू, याद करू अहाँ। हाँ। जहिया हमरा सबके दूरा पर गाय छलै, हाँ। तहिया अहाँ हमरा सबके घास केना चोरा चोरा के काटि के लऽ जाइ छलियै? तऽ काटि कऽ लऽ जाइ छलियै हँ ने? हाँ। कि जराबै छलियै हँ? तऽ उ गलती से जरलै उ बाबू, जानबूझ के नहि। अहाँ गलती सब नहि, नहि है, बुझलियै? अहाँ जेहन छी गिरल ना, तेहन हमर ससुर नहि गिरल। हमरा नहि सिखाओ, हमरा नहि भड़काओ, बुझलियै? अहाँ सन सन मौगी ना मौगी होबे के लायक नहि छी। थू, निकलो एतऽ से। आ गे या बड गर्मी चढ़ि गेल। ओ हगना के पुतहु छै तै पर। तऽ नहि। या कथी हो हगना के, कथी हो हगना के, तो शान सिक्का देखेबी हमरा गए? की नहीं है, भरल पुरल परिवार है, अहाँ सन कच कच नहीं है। हमरा सबके परिवार खुशहाल है, एकदम सेटल है, बुझलियै? रुक धोचिया, ये है ना बोली ठोर राख, एकर जवाब हम कह ईट के जवाब पत्थर सने लेली तो फिर हमरा नाम है कुत्ता पोस ली। जाओ तो चट्टान एतबे लऽ पर लेब। रह, एतबे पर रह। जाओ ना चट्टान लऽ लेब, ए तब लऽ लेब बदला। मरकी वाली मोटकी धुमसी कहीं की अबे हमरा ससुर के बारे में भड़काब, एकरे सन हम छी बेकूफ। होशियारी सब केकरो ने छोड़ब, केकरो ने छोड़ब। जा। बाप रे बा, प्रलय भऽ गेलै दुनिया में आब। कथी भेल माई? ये कथी होतै, ओ नहीं हमरे जानी दुश्मन, दुश्मन सब जे है से सब लाग पड़ल। जेहने हगना है तेहने ओकर पुतहु है, तेहने बेटा। बाप रे बाप, उनके हमरा पाउ कतबो झगड़ा लगबै छी, प्रेम मोहब्बत सब परिवार में हो, सब परिवार में। अहाँ जीत नहीं सकै छी। ये केना जीतू, केना जीतू? कहै तऽ छी कतबो कुछो बाजि कऽ लड़ऽ जाइ छै, लड़बे नहि करी, शान्ते भऽ जाइ। अहाँके दिमाग नहि हमर। ओकरा सबके घर फुटकावे ला तऽ एक नंबर आइडिया। कथी? भोकाल के हाँ। आ फूलो के, हाँ। दुनू प्राणी के बीच में बस झगड़ा लगा दी, तब देखियो ओन्हर महा ओकर ससुर टूटतै, घर वाला टूटतै, घर वाली टूटतै, दुनू प्राणी में छुट्टा छुट्टी भऽ जेतै, पूरा घर नाश तबाह भऽ जेतै बस। देखियो, हमरो पुतहुओ के एते दिमाग है। सही बात कहला कनिया, हम खाली मौका तकै छियै, मौका। जखने मौका भेटली एकर घर बर्बाद कऽ देबी, एकरा दुनू के छोटा छोटी करा देबी सीधा। बस साफो मर जाता है, लाठियो ने टूटते। हाँ आ छड़ा कतऽ गेलैया? कतऽ जाय, अखन ते लड़ि के गेल ग। कहते अगर ओकरा लड़ाई कैला नहीं छोड़ै है। ठीक है तो प्याज काट, हम आइडिया तकै छी। भोकाल लेकिन तू सब ओ भरे जमबै छी। कथी तोरा भेलौ? तोहर कनिया लोग के कनिया और के देखैत रहै छै साड़ी और पहिन के घूमे है, आ पूरा तोहर कनिया पेटीकोट लगा के घूमैत रहै छौ। रे हमर कनिया है, अपन कुछो पहिरतै आ कथू लगबी तऽ तोरा कथी होई भाई? नहीं नहीं नीमन लगैत रहे, कनि कनिया बहुरिया साड़ी पहिनने रहल, घोघ तानने रहल तब नीमन लगैत रहै छै, आ तोहर कनिया सो जे लगा ले पेटीकोट आ की कहियो आब। हाँ रे। ए सारे कथी बोल, कथी बजली गे? यार, कहि के बेसी बजे वाला भऽ गेलै। आय हमरा कनिया के बारे में कथी बाजि लिया? आइ हो हम निम्ने बात कहली तऽ दुनू बाप बेटा हमरा पीटै छ। चुप सार के, हमरा पुतहुआ के बारे में जे कथू बजला ने तऽ सार काटि के राखि देबो। आ तू कथी कहै छी कि संस्कार नहि है? रे सार पढ़ल लिखल है, ओकरा जते संस्कार है ने तते तोरो नहि हेतौ। आबै छ जमावला, निकल निकल सार। एक तऽ अपना अंदर पैंट पहने के लुइर ने आ कहै छै हमरा कनिया के पेटीकोट पहन के बोले है। निकल निकल। आ तू कथी कर छियै? एहि लबड़ा लुचा के बात पर नहीं रह, बुझले ने? ओकर सबके बात नहीं सुन, ओकरा सब जरे बैठबे उठबे तऽ सार तोरो बिगाड़ देतौ। तऽ हम कहाँ जाइ छी ओकरा सब लग, हम अकेले रहलियै बैठल तऽ उ चलि जो घरे जो। जाइ छी। सार सब जे देखलो आदमी बढ़िया है तकरे आयल बिगाड़े लागी। आठी। हाँ। तू एमहर केम्हर? ये हमरो बहन के बियाह ही गांव में भेल है। आय। आयल छली भेंट कर। आर सब कही केना छै हाल खबर ठीक हो? बड़ बढ़िया। तू तो एकदम मोटा सोटा गेली, चतरि गेले, की बात? अरे तो बियाह के बाद एहनी होय हो। ए चल हमरा सब तऽ बिसरि गेल हेबै, लेकिन तोरा बड़ याद रहै छौ करी। नहीं रे केना बिसरबो, अपना दुनू छोटे छली तहिया से घर घर खेलै छलियै, कतऽ बिसरबो? बचपन बहुत नीक छलै ने? तऽ नहि, आब तऽ सासुर भऽ गेलै, घरो वाला बड़ नीक है, ससुरो सब बड़ नीक, बड़ नीक घर बर। बड़ नीक हौ? हाँ हाँ। आ तू कहिया बियाह करबे? बियाह करबो तऽ कहबो ने तोरा, ओहिना छोड़ि देबो। आँय अरे हमरा केना मार छै कुत्ता कुत्ता देखिए केना के तोरा आदत नहीं गेलो। आब एकर घर बर्बाद करऽ के बढ़िया आइडिया मिल गेलै। जाइ छियौ, यहाँ आटा पिसा के अइलियो मिल में से। अरे फुर्सत होतो त ए अपने गांव में है तो भेटब। अच्छा ठीक। रे बौआ, रे बौआ। हाँ। बड़ साइड घाट देखल बा, ओकरा जरा क्या है वो? नहीं, वो तो हमरा गांव के बचपन के साथी है। की बात? साथी? हाँ। हाँ। अपन? हाँ अपने साथी, तब ने भेटलिए तऽ बजेलिए। की बात? हमरा ओकर घर बर्बाद करऽ के, तू ओकर घर बर्बाद कऽ दे। है कथी बजै छी अहाँ? है कुछो नहीं बजै छी, तू कते ढौआ लेबी? ओकर घर जे बर्बाद करबे तऽ कते ढौआ ले? 5 लाख दियौ। 5 लाख रुपया हमरा तरफ से तोरा भेल। 5 लाख? हाँ, तू ओकर घर बर्बाद कऽ दे। अच्छा 5 लाख के बात है ना, तो हम तो अपन बाबू के बेच देबे, लेकिन करे कथी है? करऽ के है ओकरा में झगड़ा लगा कऽ ओकरा घर वाला से तलाक दिया देबै। हाँ ठीक भऽ जेतै, लेकिन 5 लाख मिलती ना? जरूर मिलतौ, तू हमरा चिन्है छै ना, तो हमरा घरे आबि जो। ओके चल। ओके। 5 लाख। आब देखी केना कऽ अपने बंदूक के तोरे कन्हा पर बंदूक रख कऽ तोरे घर ने उड़ेलियो तऽ फेर की। आइ गेलै पानी फुटे छुरी पूरा गम खा ले उठि गेल। हाँ भन्ने धऽ देलियै ने। हाँ। यौ सुनू सुनू, अहाँ सबसे बात करऽ के छल हमरा। कोन बात? अहाँ फूलो के ससुर छी ने? हाँ। और अहाँ घर वाला? हाँ। ए ताहि दुआरे फूलो के अहाँ जोरे मजा नहीं अबै। हे कथी बचिया अहाँ पागल छी की? ए सुन देखू, अहाँ सब हमरा नहीं चिन्है छी, लेकिन हम अहाँ सबके चिन्है छी, बुझलियै? हमरा फूलो के 4 साल से लव चली है, फोन बातचीत सब चीज होइ है, हम सब भागऽ के प्लानिंग सेहो बना लेने छी। ए कथी जे है से बची। आप बजै छी मतलब विश्वास करू, नहीं तऽ हम तेसर आदमी अहाँके लए कहिती। अहाँके विश्वास नहीं होइया? नहीं होइए हमरा सबके विश्वास। नहीं होइए ना? नहीं। तऽ ई बात हम अहाँके पुतोहु के आगू में कहि सकै छी। अच्छा ठीक है, तब चल। कहूँ जे नहीं कहल की तब? अरे नहीं कहती तऽ अहाँके जूता हमर सर। अच्छा ठीक है, ठीक है, चल। चल। बुझलियै? चलू। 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 कनिया, बोलो। फूलो। चलि एलियै, खाना लगा दे। हाँ चलि गेली। तू? हाँ। हे। अरे तू तऽ कथी भेलै? हे, ई के ह पहिले से कह। ई आठी है। आठी है। उ तऽ बुझलियै के है उ के। है, जब कहि देलकै आठी है तऽ ओतबो से बुद्धि नहीं खुली हवा सबके। मात्रे आठी है। आठी। रे सार, ओकर के रहते यार है, भतार है, तू तो नाम के लागी घर वाला छे। बाबू केहन ए बात? चुप, सही सही बात बोल, ई के हा? बाबू कइले ना बोजै छी अहाँ यौ? फूलो देखो, ई समय डेराय के नहीं, अपना सबके प्यार के इजहार कर दियो। आइ सब आदमी लोग खुल के कह दियो कि हम आठी जोरे प्यार करै छी, ओकरा जोरे भागऽ वाला छी, ओकरा जोरे शादी करबै। ए, तू पागल भऽ गेल छै आठी, मजाक करै छै? अरे आँय? कैला कैला डर, हम छी ना? आँय, हम सबके कहि देलियै, हम सबके सामने से उड़ा के तोरा लऽ जेबो। तू पागल छै? आँय? तू नहीं देखै छै हमर ई सासुर मजाक करै अरे छै, हम गाँवमे पागल छी, छलियै। तोरा प्यार में पागल छी, हम तोरा लागी पागल छी। तू पागल छै? हम पागल भऽ गेल छी तोरा प्यार में। दिमाग नहीं, हमर सासुर हो। अरे क्यों रहो, हमार मतलब नहीं। देख मजाक नहीं कर, कह देलियो घर में मजाक होई। मजाक उ नहीं, मजाक हमरा साथे हो रहल है। देखो कनिया, आब एकर घर बर्बाद है। बर्बाद तो हम भ गेली ए, चुप। अहाँ से शादी क के। ए कथी बर्बाद अहाँ होब? अहाँके हमर प्यार मजाक बुझाइया? देखो कुछो नहीं। हाँ, हम कहै छी ना बस हम तो छोड़ी सार बाबू, कहि देलियो। सुन ने बाबू, है ई पाप पता नहीं पागल भ गेल कि सनका भ गेल, हमरा नहीं पता, लेकिन एहन कोनो बात नहीं है। हम आइ तक कोई अहाँ सबके कोनो मुड़ी नीचा करे वाला काम त कैलिए? ई सार आबि के घर में कथी करे? रंग रसिया करे है। पागल छी, तू चला सुन, जा। ई डेरा कहियो, एका पूछियो हमर नाम कथी है? अरे तोर नाम आठी हो, हम जानै छियो, तू हमर बचपन के दोस्त छे यार। दोस्त छी ना, साथ में अपना सब खेली छलियै, हम हीरो बनी छलियै, अहाँ हीरोनी बनी छलियै। अरे उ बचपन छले, अभी हमर शादी भ गेलै घर में। अरे तोरा बचपन बताओ। उ प्यार में बदल गेलै। अरे ओहि दिन भेटल छली त तू तो तोरा हम सब चीज कहने छलियौ ना कि एना है ओना है सब चीज। जे राति राति भरि जे हमरा से बात कर छलै फोन में आठी, हम हमर घरवाला नहीं पसंद हब, हम तोरा जोरे भागे चाहै छी, तोरा जोरे बियाह करे चाहै छी, तोरा जोरे जिंदगी बिताबे चाहै छी, उ सब झूठ छलै? झूठ? तुम झूठ बजै छे। चुप। पहले हमर बात सुनू ना, आइ तक हम एहन कोनो काम कैलिए? हमरा पे विश्वास नहीं है अहाँके? बस आब हमरा तोरा जोरे रहे के नहीं, निकल ऐसे। अरे हमर बात निकल ना ऐसे, निकल। सुनाइ के मौका नहीं देबै हमरा। हमरा कोनो मौका उका नहीं चाहिए, निकल तू आब ऐसे। मतलब कोई कुछो आबि कऽ कहि देलकै तऽ अहाँके नजर में हम गिर गेली? आइ बाबू, आइ तऽ कोई अहाँके मूड़ी हम झुकैली, एते साल भऽ गेलै, कोई बाहर के आदमी आबि कऽ कुछो कहि ए देलकै? चुप भ गेला। कहाँ नहीं एकरा ऐसे जाए लगी? चल। ए, उहे तऽ हम कहि रहल छियै, चलो बाजू चलो। हट! हमरा छू नहीं सकै छै तू। तोरा हम बढ़िया साथी मानने छलियो आ तू हमर घर बर्बाद कर रहले आय। केकरा कहला पर? नहीं। आय रे, कथी तोरा सरुक मती चढ़ गेलो आय? केकरो कहला पर नहीं, अपन दिल के कहला पर, अपन मोहब्बत के बात पर। नहीं बुझबै अहाँ बात, सफाई के मौका नहीं देबै अहाँ। हे, कथी तोरा सफाई के मौका देता? तोरा बारे में सब चीज हमरा सबके मालूम भ गेलै। यहन हमरा बस चलन औरत नहीं चाहिए हमरा घर में, चुपचाप ऐसे निकला। हाँ चलि जाइ छी। जकरा हमरा पर विश्वास नहीं है, एते साल रही तो में सफाई के मौका नहीं देली, ओहि घर में हम अपने नहीं रह चाहब। हाँ जा ना, जा ना, दोसर बियाह करवा दे अपन बेटा के, जा। छै ना। छोड़, हमरा हाथ नहीं लगे, कह देलियो करा दे डिवोर्स, डिवोर्स छुट्टा पत सब चीज भ हाँ जेतै। जा ना। हाँ हमरो नहीं चाहिए ना आदमी जकरा हमरा पर विश्वास नहीं है। निकल जाने के लिए केहन आदमी के घर में। धन्यवाद धन्यवाद। ए निकल ना तू। अरे हमरा हमर प्यार मिल गेल, आब हमरा कथी चाही? फूलो जाने के लिए केहन- देखलो कते शान से गेलिए? वएह तऽ देखलिए, चल जाए दे। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागन तू सफेरा। ले धा 5 लाख रुपया कहने छलियै वा। पूरे 5 लाख ही ना। मुँह मंगा इनाम भेल। देखो। चुपे चापे क्वालिटी मार हमर काम बनि गेल। अरे हमहूँ जवान के पक्का छी। हाँ। जकरा जवान दऽ दै छियै ओकर काम कऽ के दै छी। धन्यवाद धन्यवाद, तोरा पर ओते विश्वास नहि छल लेकिन कऽ देना। 5 लाख। जाओ। Thank you, thank you. जाओ, बाय। ये भौजी सुनू ना, ये लाहे भ गेलै। कथी भेलै ये? आ यहाँ के नहीं पता है? नहीं। ये फूलो के घर वाला जरा तलाक भ गेलै, छुट्टा छुट्टी कोई दिना भ गेली आइ। छुट्टा पदर भ गेलै? हाँ। गे माँ गे, सौसे टोला ने हल्ला है, पड़ोसिए के नहीं था है। हमरा नहीं था छलियो। तो घर के लावे रखले छी, दोसर ठिमा राख लो ना। क्या गेलै केना छुट्टा पदर क लेलकै? My my आइ। कथी भेला? ई सुनू ना। हाँ। अरे यहाँ कहै छलियै मांस लेबै। हाँ। कते प्याज छी? ओते सँ नहि होते। 3 किलो जाइ छियै मांस लाबऽ ला, ओनिये से 5-6 किलो मिठाई लऽ लेब। गदैया के कते खुशी छी आइ हम। मन के बात आइ पूरा भेल। ओ आइ तऽ बुझाइया खूब नीक सँ नचबै। देखलियै? बौआ अहाँ के- कथी कहै छलियै या? हाँ। बोलू तोरा दिमागे नहीं हुआ, हमर आइडिया काम करला ना। गै दैया, गै तोरे आइडिया लऽ कऽ तऽ हम अखनी जीतली या। हाँ, तो संतरा छाड़ा नहीं एलैया। उहुं। गै दैया ओकरे पठैतियै बाजार। अच्छा ठीक है, हम जाइ छियै बाहर जाकऽ ओकरा पठा दै छियै आ तो इम्हर काम कर। अच्छा जाओ माई जाओ, खुशी के दिन है आई। आगे माई, ओते मांस बना के कथी करबी? खइबै कथी करब? ओते मांस हमरा जका बन, हमरा जका चालुक बन, जे कोनो काम कर जेबे ने तऽ सफलता पूर्वक अइबे। हौ बाप, ई फूल बहिन का ससुर से कथी बतियाई है? माय गे, जाइ छी हम सब बात माय के कहि दिएला। जो हमसे टकराएगा चूर चूर हो जाएगा। जहिया से मन खुशी भेलै अखने दिन राति माछ मांस होई। माय। हाँ। माय आई। कथी भेल? माय, ये लाय भ गेलै। कथी भेल? ये my, ये फूल के देखलिए या बहिन का ससुर जोरे मारे हंस हंस के बतियाए। दबा। पदनी पद गेल पिठिया लागि गेल। कतऽ कऽ सपना तो देखने होबा। आ यहाँ कम दिन भेलै छुट्टा पतर जब तलाक भ गेलै तब तो केना देखला हो? ये माँ, ये से बात नहीं है। रोड पर देखलिए पानी में कथी ने दुना दै छलैया। आ मारे हंस हंस के बतियाइ छल जेना पहिने बतियाइ छलैया। तो दिनो में सपना देखऽ लगै छ कनिया, है तोरी खराबी है, बुझला कि ना? अरे हम सोचो के देखलिए, सपना नहीं देखलिए तब एलिए दौड़ते यहाँ के कहला। अच्छा ठीक है, तो वही रह, हम अबै छी। यानी सुना था की बात है काकी? आइ है ओते दिन आ भऽ गेल दुनू के छुट्टा पत्तर तलाक देला लेला सब अलग छल आ चोरा चोरा के वही घरवाला से मिलै छै वही ससुर से मिलै छै, कनिको शरम नहि करै छै। हम कैला शरम करबै? हमर कुछो भेल नहीं, सब चीज ठीक है, नीक है, हमर बसल बसायल परिवार है, हमरा कथी के टेंशन काकी? झूठ नहीं बाज, पूरे गाँव में डंका भेलै लड़ैत, तो सब लड़ सेहो हम देखियै तलाक भेल ह तब कैला मिलै छै? काकी। हाँ। कनी फ्लैशबैक में जायब? हाँ। जायब? हाँ। तो चलू। फूलो फूलो। की है? हाँ माटी। आय तो ले हम हाँ। कन दिन बात करै छियो। आय रे, तू तो रास्ता में भेटले छले त आप कथी ला आइले? घर उर देखैले की? ये बात तेहन है ना। कथी भेलो? से हमरा मजबूरन आबऽ पड़ल। की बात हो? कहलहुँ ई कलकतिया वाली जे है से के हो? तू केना जानै छी कलकतिया वाली के बारे में? कौन हम कहै छी ना। हमर बाबू के सबसे बड़का दुश्मन है वो, कखन हमरा सबके गिरेते से नहीं पता। कथी भेलै? नमस्कार। के है? ये दोस्त भाई है गांव घर के है। तो कुर्सी पर दिए चाहे ना बैठे अरे लागे। उ जरूरी ना है, अहाँ सबके की केना है ओकरा जोरे। हाँ। से तो हमरा नहीं पता, लेकिन हमरा घेर के कहै छलिया हाँ। जे फूलो के घर बर्बाद कर। हाँ। तोरा 5 लाख रुपया दे। अच्छा बाबू काकी एते गिर पड़लै से बात। हाँ। आर के बात अब घर बर्बाद में चलि एलै। ठीक है कनिया, टेंशन नहीं ले बौआ। हाँ। जे कहल के कलकतिया वाली ने तेहने तू कर। केहन बात बजै छै बाबू हो? हम सहिए बात बोलै छी जे कलकतिया वाली अपना सबसे दुश्मनी के बदला लेला चाहलकै ने। हाँ। ठीक जस्ट ओहि के उल्टा करै छी। केना उल्टा करबो तू ओकरा? अरे हम कहै छी ने, देखू हम तऽ अहाँ सबके अपन आदमी छी, ताहि दुआरे अगाड़ी एलियै कहला। बस जेना जेना ओ कहलकै तेना तेना हम करबै। 5 लाख रुपया ते लेबै ओकरासँ। हाँ। बस आधा अहाँके आधा हमरा। अच्छा ठीक होतै। आ कलकतिया वाली के सोझला। ओके। हाँ। डन। डन। काय my काय। बुझलियै? आ बाबू गे, हम बर्बाद भऽ गेली, हम बर्बाद भऽ गेली। बर्बाद अहाँ कथी होयब? अहाँ ने दोसरके जखन खराब सोचि लेली ने तखने अहाँके खराब भऽ गेल। हमर परिवारके बिलटाबैके कोशिश केली ने आँय, आ गेल अहाँके 5 लाख, गेल अहाँके इज्जत, सब चीज गेल। पूरा गौआँ जानी, पूरा गौआँ, बुझलियै? गै दैया गै, सब छियै जे बैल के बैल या 9 हाथ के पगहा। 5 लाख रुपैआ गेल आ नाम इज्जत चलि गेल। सब कथी सोचने होतै, कथी कहने होतै? जाउ ने, पहिले अहाँके मूड़ी नीचा कऽ के गोँति के चलऽ पड़त गाँवमे। ताहि दुआरे कहै दोसरके लागि खद्दा नहि खुनऽके चाही, ओहिमे पहिले अपने गिर पड़ी लोक। सही बात कहला अपने। सोचू, आइके बाद ककरो बारेमे गलत नहि सोचब। हम तऽ जेहने के तेहने छी, अहाँ बर्बाद भऽ गेली। जाउ बेटाके मारि खाय। केकरो नहि सोचऽ चाही, हम जे कैली से पैली। अहूँ सब क्या कहि दै छी, हे केकरो बारेमे गलत नहि सोचब, ककरो बुराबा नहि सोचब, केकरो डुबाबा नहि सोचब, नहि तऽ ऊपर वाला देखै, वएह अपने आप गलि जाइ, अपने आप डूबि जाइ।